भैया, हम आबि गेलहुँ राखी बान्है लए। बैसे बैसे बैसे। आब अहाँ फ्री छियै राखी हम बन्हाबै लए? एकदम बिल्कुल फ्री छियै। तखनो हम फ्री छलियै, लेकिन हम की जान गेलियै कि बीच में आबि कऽ जे छै से दोसरे बात कहऽ लगतै। अरे, सब सामान आनि कऽ देलियै हन, राखी आनि कऽ देलियै हन, मिठाई आनि कऽ देलियै हन। 2 घंटासँ बैसल छलै हन। बैसल बैसल फेर कहलकै जे हम नैहर जा रहल छी। तऽ हम कहलियै, की भेल? अहाँ तऽ कहलियै भाय एतौ आयत राखी बनबै लए। तऽ कहलकै, नहि, गाड़ी फँसि गेलै कि पंचर भऽ गेलै, पता नहि। आब नैहर गेलै हन भायके राखी बन्है लए। तऽ भाभी चलि गेलखिन नैहर? हँ, नैहर गेलै हन राखी बन्है लए। तब तऽ हमरे चैन से राखी बान्हि सकलियै अहाँके। बान्ह बढ़िआँसँ। राखी के मतलब बुझबै बहिनक दुलार यो दुलरुआ भैया, राखी के मतलब बुझबै बहिनक दुलार यो दुलरुआ भैया, कहियो नहि तोड़बै नेहक डोर यो दुलरुआ भैया। आहा। तू अपन फर्ज पूरा लेलही कि तू हमरा राखी बहिन देलही। अभी फर्ज बाकी है भैया। हाँ। हाँ। पूरा खा ले। पता छौ भाई, जब कलाई पर में राखी बनवाबै छै बहिन सँ, तऽ बहिन के उपहारो दै छै। उपहार? तऽ हमहूँ सोचलियै कि तोरा 10 गो रुपैआ दऽ देल जाय, कियाकि 10 गो रुपया हम नहीं लेबा। बुझब। बाप रे, अतेक पैसा खर्चा कऽ के हम राखी बांधे ले लिए। कथी खर्चा के लिहन गे? खर्चा? हाँ। 100 के राखी और 50 रुपया के लड़ू। 10 रुपैआ के फूल, 5 रुपया के सिंदूर, 5 रुपया के चाउर, इएह सब ने? हाँ, और एते मेहनत करके पीछे पीछे घूम के राखी बांध लिया से। लेकिन एगो बात कहियो, ई राखी छै ने, एहि राखी के धागा के कोनो कीमत नहि होइ छै। भाई बहिन के प्रेम के कोनो कीमत नहि होइ छै। हमरा पास एते छै नहि जे हम तोरा दऽ सकियो, और कतबो तोरा दऽ देबो, ओहो कमे रहतै। एक भाई अपना बहिन के दुनिया के कतबो बड़का उपहार दऽ दे, लेकिन एहि राखी के धागा के सामने में ओ कमे रहै छै। भैया। फिर भी खाली तोरा हम कखनो राखी नहि बनेबाक चाही। फिर भी केकरो राखी खाली नहि बनेबाक चाही। ताहि दुआरे तोरा लेल हम एक उपहार अनलियै हन। 5 रुपैआ के छोटका सा मोती लेलियै हन हम। 5 रुपया के मोती? हाँ। भाईजी, 5 रुपया के कोन मोती बिकाय छै? 5 रुपया के मोती हले ही। आँखि बंद कर, हाथ रखी आगू, हाथ रखी। आब एकरा खोली, आँखि, आँखि खोली। आब एकरा निकालही एहिमे सँ। गई माय गे माय, ई तऽ 5 रुपया के नहि छै भाईजी। हम सोचलियै कि सब सब चीज के उपहार दै छै, लेकिन हम अपन बहिन के ई गला के हार उपहार दै छी। केहन लागलो तोहर हार? भाईजी, हमरा तऽ बहुते नीक लगलै। पता है भाईजी, हम तऽ कोई देखलो नहि छलै ऐसन हार। हाँ? हाँ। और ई तोरा गला में देखी, कते खूबसूरत लगतै। बहुते नीक लगै भाईजी। हम एकरा पहिरबै ने। किया? पता है अहाँके, एकरा हम रखबै और जतऽ जेबै ओतऽ संजोइ के रखबै। हमरा ई राखी के याद। बुझि गेलियै, बुझि गेलियै, बुझि गेलियै। यानी कि तू सासुर जेबही तऽ सासुर ई हार लए कऽ जेबही आ सबके देखेबही कि हमर भाई देलक, इएह ने? कहबै, हमर भाईजी देलखिन हँ हमरा रक्षाबंधन के उपहार। अरे वाह! बच्चा खसो, आइ हमर दिने खराब है। आय भैया फोन कऽ के कहलकै कि गे दाय, कीचड़ में हमर गाड़ी फंस गेलौ हा, से हम नहीं आ पेबो। आ जब हम घर से निकल गेलियै तऽ भैया कहै है, दाय तू नहीं आ, हम आबि रहल छियो। हमरा तऽ माथा काम नहीं करे है, माथा काम नहीं करे। अब जा रहल छी हम घर वापस। गे दाय, गे दाय, ये किया हंसते हुए जा रहल है? ये घुसकी, ए भरा। भौजी, ये अहाँ तऽ अपना नैहर गेल छलियै, अपना भाई के राखी बान्है लए चलि एलियै? हाँ, हम चलि एलियै। राखी बान्है लए अपना भैया कहलहुँ के? की बड़ा खुश नजर आबि रहल छी, की बात? खुश किया नहि रहबै? अपना भैया के जे राखी बान्हलियै हम। हमरा बुझि पड़ै है कि धोछी हमरा घर वाला के राखी बान्हि के एलै। हाँ, कहलहुँ कि हमरा घर पर गेल छलियै अहाँ? हाँ, अहाँके घरे गेल छलियै, अपना भैया के राखियो बान्हलियै। ओ, जखन हम छलियौ तखन तू गेल नहि छलै आ हमरा गैर मौजूदगी में हमरा के राखी बान्हि के एलै। आँय, तोहर एते हिम्मत भऽ गेलौ? अरे हमरा एते हिम्मत छलै कि भैया के जाकर राखियो बांध लिया और भैया हमरा उपहारो देलकै है। किधर किधर ई हार अहाँ के देलक भैया? हाँ भैया हमरा देलकै रक्षाबंधन के उपहार, राखी के बन्हौनी। माय के माय, बज्जर खसुआ टोनकी वाला सरदुआ आइ तक हमरा बिछिया तक नहीं देलकै है। आ देखो ना बहिन के सोना के गिरमल हार देलकै है ना। ई गिरमल हार धोछिया हम तोरा पहिरे नहीं देबो कहलो। हाँ। हार देलक अहाँ के पहिरेला ना? हाँ भैया। बाप जिंदगी में तो कहियो ई हार देखले नहीं होबे, ताहि दुआरे साँझ जिंदगी में देख लेलिए, गेल छलिए स्या से भेंट करेला ना। भौजी ऐसन बात नहीं करो, भाईजी छथिन हमर, एहन बात नहीं। अहाँ के भाई अहाँ के सही है के मतलब? चुप करू, भाई स्या है फन्ना चिन्ना करे है। अहाँ के हिम्मत केना भेल हमरा घर पर जाय के? हैं? अहाँ के समझा देने छलहुँ ना कि हमरा घर पर अहाँ जाय के कोशिश नहीं करल करू। ओ हमर हार दे दिया, हम घरे जाइ छी, वहां से मुंह नहीं लगेबे। ई हार, ई हार हमर स्या देलक हन ना, त ई हार हमर छै, एहि पर अहाँ के कोनो अधिकार नहीं है, समझलिए ना? अरे हार छोड़ू कहलहुँ, अरे अहाँ के हार भौजी। छोड़े ला ना, आ हार छोड़ू फिर मजबूर हमरा नहीं करू, कह दे छी हार भौजी पे दे दिया ना हमर हटो। भैया देलक। भैया देलक हा, अरे सैया भौजी देलक। अहाँ बात मानू ना, ई हमरा रक्षाबंधन के उपहार देनी भैया। अरे रक्षाबंधन के उपहार है तो हम की करू? आय ई हमर हार है आ हम लेके जा रहल छी। भौजी एकरा लेके कतौ जाइ छी अहाँ? अपना घर पर, और एकरा हम पहिरबै। हार पहनै है दोछिया कहीं के। हे भगवान, भौजी कैसन छथिन? भैया के हम राखी बांध लिए कते खुशी खुशी, और भैया हमरा तोहफा में देलखिन हार, ई भौजी लेके भाग गेले। हे भगवान, कैसन भौजी है। की भेलो दाइ, कानै छै? की भेलो बता ने, की भेलो, किया कानै छै? आँय, की भेलो बाजू ने, की बात छै? कुछो नहीं भेले बाबू, तऽ कुछो किया नहीं। कानै छै? आँय, किस्मत के छोट छै तै के चलते कानै छै। भगवान हमरा जन्म देलके, एगो भाई नहीं देलके, ओहि के चलते कानै। तऽ नहि देलकै भाई तऽ किया कानै छै से कह, कथी किस्मत के? की भेलै, की भेलै काका? कानै छै बौआ। आगे घुसकी, की भेलो गे, किया कानि रहल छ तू? चुनालाल हमरा किछु नहीं भेलै, कुछो नहीं भेलै हमरा। जब तक तोरा कुछ भेलो नहीं तब तक तू ओनाहिते काने केना लगबिही? हैं? किछु ने किछु तऽ जरूर भेलो तें तू कानि रहल छी। बता न, बता न, तोर हमर शपथ हो, तोरा बतबे पड़तौ की भेलो। जब तू अपन शपथ दै छी तऽ हम तोरा कहै छियौ, भैया के घरे हम गेल छलियै राखी बान्है ला। अच्छा। खुशी खुशी भैया के राखी बांध लिए, और भैया हमरा बताओ गिफ्ट देलकै, वो हार देलकै हमरा गिफ्ट। अब खुशी खुशी भैया से लेकर चलल आबै छलियै, भौजी एतऽ के चलल जाइ छलैया। और भौजी हमरा कही ये सुनू, ये घुस की कथा से अलियै ते खुश छी। हम कही भौजी हम भैया के राखी बांधे लग गेल छलियै, और भौजी के सबटा बात कहलियै, और कहलियै भैया के हम राखी बांधलियै ना तऽ भैया हमरा उपहार देलकै, और देखा देलियै भौजी के तऽ भौजी हमरा बहुते सन के बात सुनलकै, गारि बात देलकै, और वो हार छीन के भौजी लेके भागि गेलै। हे भगवान, केहन भौजी छै हैं, बुझक तऽ। अरे रक्षाबंधन के कोई भी चीज उपहार में दिया तो ओकरा वापस नहीं लेके चाही। ई भौजी सारा सारी गलत केलकै, तोरा से हार छीन के लऽ के चलि गेल, गलत केलकै। अगर एहन बात छै तऽ हम ई बात सबटा बतेबै भैया के, भैया के बतेबै हम। कहाँ गेलो ये? की बात? की बात हैं? हम घुसकी के राखी बन्हाई में उ हार देन छलिए हन, आ से हार अहाँ ओकरा से किया छीन लेलिए? कोन हार? कोन हार? हम जे घुसकी के देन छलिए राखी बन्हाई उ हार। अच्छा, घुसकी एक दिन राखी की बांध देलकै तऽ ओकरा गिरमल हार बना के देलिए, आ हमरा जे एते दिन शादी के भऽ गेलै आज तक एगो बिछियो ने बना के देलिए ना। बहिन अहाँ के राखी बांधलक तऽ उ सब चुप, आ हम एते दिन से रसे बसै छी तऽ हमरा लेल किछु नहि, हमर कोनो अधिकार नहि ना। अहाँ के नहीं पता है कि साल में एक बेर रक्षाबंधन होबै छै। और आइ के दिन अगर बहिन भाई के कलाई पर में राखी बन्है छै तऽ भाई के फर्ज बनै छै कि बहिन के किछु ने किछु उपहार दी। भगवान ओकरा भाई नहि देलकै। ओ कते हिम्मत कऽ कऽ एलै, कते ओ दिल से एलै हमरा राखी बन्हल है, और हम ओकरा केना खाली हाथ जा दैतियै। ताहि दुआरे हम कहलियै कि हम ओकरा एहन उपहार दियै कि ओ सालो भरि ओ याद रखै। ओहि उपहारके देख कऽ ओकरा कखनो एहसास नहि होय कि हमरा भाई नहि यऽ, ताहि दुआरे हम हार देलियै। देखू ओ अहाँके अपन बहिन है आँय जे एते हमदर्दी। जरूरी नहि छै कि जे अपन खून होइ छै सएह अपन होइ छै। एहि दुनियामे किछु रिश्ता एहन भी होइ छै कि अपन नहि रहैत भी अपनोसँ ज्यादा करीबी ओ रहै छै। देखू, अगर हम एक बेर कोनो उपहार अगर ओकरा दऽ देलियै तऽ अहाँके नहि लेबाक चाही। ताहि दुआरे हम कहै छी ओ दऽ दियौ हार। ओ हार हमर छै, ताहि दुआरे हम हार छीन के लिए लिए, आ ई हार पर मात्र हमर अधिकार। एहि हार पर में अहाँ अब लोभ नहि करू, कियाकि ई हार हम उपहार दऽ देने छियै और उपहार देल चीज कखनो नहि लेबाक चाही। ताहि दुआरे ई हार हम जाइ छी ओकरा दै लए। और दोसर बात, अहाँ गलती भी केलहुँ हन। रक्षाबंधन के दिन में कोनो भी बहिन के नहि कनेबाक चाही। अहाँ हमरा बहिन के कना कऽ बहुत बड़ा गलती केलहुँ हन। ताहि दुआरे अहाँ चुपचाप जाउ और ओकरासँ माफी मांगू। माफी? अरे माफी तऽ हमर जुत्तियो नहि ओकरा से मांगतै। हम ओकरा से माफी नहि मांगबै, कियाकि गलती हमर नहि छै, गलती ओकर छै। तऽ ठीक छै, हम जाइ छी ओकरासँ माफी मांगै लए। अगर अहाँके मन है तऽ अहूँ आबि जायब, और अगर अहाँ माफी नहि मांगलियै तऽ आइके बाद हम एहि घरमे कहियो नहि आयब। कहलियो घुसकी, मन छोटा किया करे छै? अरे हार लऽ लेलकै तऽ की भऽ गेलै? अरे बुझिए कि हमरा हार देबे नहि केलक रक्षाबंधनमे। की करबिही घुसकी? अरे नहीं नाराज हो, नहीं कौन। अरे इहो से सुंदर सुंदर तोरा शादी जे दिन हेतौ ओहि दिन इहो से सुंदर सुंदर हार हेतौ। कथी ला घबराइ छै गे? हैं, कते तू हार पहनबही घुसकी? नहीं कौन, नहीं कौन। नहीं बेटी, कथी ला मोन उदास करे छै? हैं, शादी विवाह हेतौ तऽ हेबे करतौ, कथी ला मोन उदास करे छै? आब उदास करे के बात नहीं छै, आब खुशी मनाओ, कियाकि जे हार ले घुसकी रूसल छै ओ हार हम लऽ कऽ आबि गेलहुँ हन। ये देखी हार ले छली ने तोहर मन उदास छलो ने? हाँ भैया। ले हार, आब तोरा से कोई नहीं छीनतो। अरे ओकरा दिमाग नहीं छले हन, कखनो उपहार वाला चीज नहीं छीनबाक चाही। और हमर बहिन के देखक तऽ केना कना देलक। हैं, आइ के दिन में तऽ बहिन के कनबा के ने चाही। घुसकी हमरा सबटा बात चुनालाल कहलकै जे एना एना दिन छै, एना एना राति छै। हम घर पर गेलियै, बड़ बात कहलियै, और ओहिके बाद जाकऽ हम ई हार छीन कऽ अनलहुँ। अगर तू हमरा भाई समझै छीही तऽ हमहूँ तोरा बहिन समझै छियौ, और जब तोरा बहिन कहलियौ तऽ एक भाई के जे फर्ज छै ओ तऽ पूरा करऽ पड़तै ने, कियाकि राखी तू बनने छी, ई राखी के फर्ज तऽ अदा करऽ पड़तै ने। तोरा कहने छलियौ ने कि राखी के धागा बहुमूल्य छै, अमूल्य छै, एकर कोनो दाम नहि भऽ सकैया। कतबो अगर चीज हम तोरा दऽ देबो ने तैयो कम छै, ई राखी के धागा आम नहि छै। तब ने कहै छै इसे समझो ना रेशम का तार भैया, मेरे राखी का मतलब है प्यार भैया, मेरे राखी का मतलब है प्यार भैया। आब मन खुश छौ ने? हाँ भैया। आर हमर कनिया जे भी तोरा कहलको ओकरा तरफ से हम माफी मांगे छियौ। जेकरा अहाँ ऐसन भाई मिल जाते वो बहन खुश किया नहीं रहते। चल। अरे वाह भौजी। पाछे देखिए यौ। ओ बुझाइया हमर बात के एहसास भेले हन। घुसकी हमरा माफ कर दिया, आब में आके अहाँके बहुत बुरा कहलो और अहाँके कखन तो मोजर नहीं देलो, ताहि दुआरे हमरा से गलती भऽ गेल। अरे हमरा ऐसा नहीं करवा के चाही। भौजी अहाँ नाराज नहीं हो, अहाँ जे कहलिए बस हम अपना भाभी समझ के अहाँके माफ कऽ देली। ऐसन कोनो बात नहीं ओनाहितो छै। भी अगर सुबह के भूला साँझ के घर आबै हाँ। तऽ ओकरा भूला नहि कहै छै। चलो के हमरा से गलती भऽ गेल, माफ कऽ दिया। अगर ओहि घर में हमर घरे वाला नहीं रहते रह तो हमरा कोन फायदा रहते रह रहे के। ताहि दुआरे अहाँके बात सुन के एते बात समझ आबि गेल ने? हमरा बहुत एहसास भेल। हमर घर वाला सही बात कहैए, जे गलती केलिए हम केलिए, ओहिमे हिनकर कोनो दोष नहि छल, कोनो दोष। भाईजी, भाईजी माफ कऽ दियौ आब भौजी के, आब एहसास भऽ गेलै हन। हाँ भैया, भौजी के माफ कऽ दह। जरूरी नहि छै कि जे बहिन के भाई छै उएह भाई के राखी बांधतै, या जे भाई के बहिन छै उएह भाई बहिन रक्षाबंधन पर्व मनेतै। बहुत एहन भी बहिन छै अपना समाज में जेकरा भाई नहि छै, तऽ कथी ओ रक्षाबंधन के दिन ओनाहिते कनैत रहतै? हैं? अरे अगल बगल में भी तऽ भाई छै, चाचा के भी बेटा तऽ भाइये भेलै, मामा के भी बेटा तऽ भाइये भेलै, ओकरो भी तऽ राखी बान्हि सकैया। और बहुत एहन लड़का छै जेकरा बहिन नहि छै, तऽ की ओकरा अपन बहिन रहतै तबे ओ राखी बन्हेतै? दोसर भी अगर चाहतै तऽ ओकरा राखी बान्हि सकैया। ताहि दुआरे भाई बहिन के प्रेम के त्योहार छै रक्षाबंधन, और एहि के दिन में केकरो अपमान नहि करबाक चाही, बुझलियै? ताहि दुआरे हम अहाँ पर गुस्सेलहुँ। तऽ चलू आइ साँझ में खूब बढ़िया एगो पार्टी बनायल जाय तऽ दर्शक बंधु, सबसँ पहिले अपन पूरा टीम के तरफ से अहाँ सबके रक्षाबंधन के ढेर सारा शुभकामना दऽ रहल छी। अहूँ सब खूब बढ़िया से रक्षाबंधन त्योहार मनाउ। अगर कोनो गोटे के अगर भाई नहीं है तऽ अगल बगल में जे भी अहाँके भाई लगै छथिन हुनका राखी बान्हि सकै छी, और किनको अगर बहिन नहीं है तऽ अगल बगल में बहुत सारा बहिन रहै छथिन तऽ हुनकासँ अहाँ राखी बन्हा सकै छी। भाई बहिन के अटूट प्रेम के ई त्योहार छै रक्षाबंधन। रक्षाबंधन में जे देखलियै ई गलती केलखिन, एक बहिन के अपमान केलखिन, एना अहाँ सब कखनो नहि करब। रक्षाबंधन दिन एहन कोनो गलती नहि करब जाहिसँ बहिन के आँखि में आंसू अबै, कियाकि ई राखी एकर कोनो कीमत नहि छै। कखनो अगर केकरो उपहार दी तऽ उपहार के बारे में कही नहि कि हम तोरा ई उपहार देलियौ, और कखनो ओकरासँ उपहार छीनी नहि, नहि तऽ उपहार के कोनो मोजर नहि रहि जाइ छै। दर्शक बंधु, इएह तरह के वीडियो देखबाक लेल हमर सबके चैनल के अपने सब सब्सक्राइब करब, Facebook page A M film production के फॉलो करब। फेर नया वीडियो लऽ कऽ हमसब मिलब। इएह के साथ हैप्पी रक्षा बंधन।